देख सकै छियै ई सब सब मर्सिडीज कार पर जा रहल छै ने रौ। सुंदर सा आईना, एहिमे आईना में अपने मुंह देखै छी कि पीछा वाला देखै छियै? बस मुँहे देखै छियै कि आ पीछो देख लै छियै। अच्छा अच्छा, देखियौ आइसक्रीम बेचै छथिन ई, और ई आइसक्रीम बेच कऽ जे छै से अपन जीवन के जे छै से निर्वाह करै छथि। अरे तू खैनी सुनाबै छी रौ कि पप्पा के दै छहुन? अच्छा अच्छा अच्छा, ई बौआ छोट बौआ सब छै, पढ़ै छहक तू? कते में पढ़ै छी अहाँ? तीसरा में। जे युवा ई कहै छथिन जे हम रोजगार नहि कऽ सकै छी, जे युवा कहै छथिन जे हमरा लगमे परेशानी बड अइ, हुनका हिनकासँ बेसी परेशानी नहि भऽ सकै छै। अच्छा ई कहू, अहाँ भरि दिनमे कते बेच लै छियै लगभग? एहिमे तऽ कमे अटै छै, वएह 500 के पूरा अटै छै। मुश्किलसँ 500 700 के बेच सकै। नमस्कार, जय मिथिला, हम छी कृष्णा और अहाँ सब गोटा के स्टैंड विथ मिथिला पर स्वागत अछि। और देख रहल छियनि कते मुस्कुरा रहल छथिन, आ बौआ छथिन, छोट छोट बौआ छथिन। और ई हरन है, कनि हमरो दिअ ने, हमरो दिअ ने कनि। आह। जा जा, ऐसा वीडियो बनि जेतै। अच्छा कोनो बात नहि। देख सकै छियै ई हॉर्न छै, ई अपने बनेने छियै? नहि, कंपनी तरफ से। कंपनी तरफसँ ई। अच्छा आइसक्रीम बेचै छियै अहाँ? वाह, देखियौ ई एकटा सुन्दर समाज छै हमरा सबके समाजके बीचमे, जे ई अपना दम पर मेहनत कऽ कऽ, ई विकलांग छथिन ताहिके बावजूद ई मेहनत करै छथिन। और ई अच्छा भैया ई कहू जे ई अहाँ अपने किनने छी या सरकारके तरफसँ भेटल है? जोरसँ कनि बाजब। सरकारे तरफसँ छै। अच्छा कनि हेलमेट ऊपर कऽ लियौ। अच्छा तऽ के अहाँके ई देला है? अब से नहि कहब, आब बिहार सरकार देलकै कि आब मोदी सरकार देलकै से नहि पता। अच्छा तऽ अहाँके जे छै से अपन गाँवके मुखिया तुखिया दिएलथि है? नहि, अपने मेहनत केलिए तब एलै। अपने मेहनत केलखिन हैं। और ई अरे तू खैनी सुनाबै छी रौ कि पप्पा के दै छहुन? नहि बनाबै। अच्छा अच्छा अच्छा, ई बौआ छोट बौआ सब छै, पढ़ै छहक तू? कते में पढ़ै छी अहाँ? तीसरा में। तीसरा में। और अहाँ? सतमा। सतमा में। और देख सकै छियै ई हॉर्न छै, एहि हॉर्न से जे छै से ई बजाबै छथिन और आइसक्रीम बेचै छथिन। आइसक्रीम कहलियै बेचै छियै? आ मोबाइलो बड़ी गजब के रखने छथि, देखाउ कनि मोबाइल। ए देखियौ जियो के मोबाइल छनि। और जे छै से ई कतेक नीकसँ सड़क पर कनि कात कऽ लिअ। सम्पूर्ण मिथिलावासीके हम एगो चीज कहऽ चाहब, चूँकि हिनकर मेहनत हम देखलियनि हेँ आओर ई जे कहला है ताहि हिसाबसँ हम अहाँके कहऽ चाहै छी जे मेहनत करऽसँ किछो चीज सम्भव छै। आओर ई मेहनत कऽ कऽ गाड़ीपर जे छै से बिल्कुल एगो मोटरसाइकिल जेना गाड़ी छै, आओर ई सरकारके तरफसँ हिनका भेटलनि हेँ, चाहे ओ केन्द्र सरकारके तरफसँ या राज्यके सरकारके तरफसँ। मुदा अहाँ की कहऽ चाहबै लोकके जे मेहनत करऽसँ सम्भव छै किछो? नहि, मेहनतेमे सम्भव छै कि मेहनते करू तखने छै। बढ़िआँ छै, सरकार जे देलकै तऽ रोजगारे करऽ लए हमरा सबके देलकै तऽ अपन रोजगार करै छियै। तऽ एहिपर अहाँ केना? अच्छा ई आइसक्रीम वाला है, देख सकै छी अहाँ, ई बौआ जे छै से देखाबू, कोनो बात नहि, देखाबू। आइसक्रीम बेचै। देखियौ आइसक्रीम बेचै छथिन ई, और ई आइसक्रीम बेच कऽ जे छै से अपन जीवन के जे छै से निर्वाह करै छथि। और एना कऽ कऽ ई सम्पूर्ण मिथिलाके लेल हम कहि सकै छी सुन्दर समाद अइ। सम्पूर्ण मिथिलावासी एहि चीजके, एहि सुन्दर चीजके अहाँ बुझियौ। और जे युवा ई कहै छथिन जे हम रोजगार नहि कऽ सकै छी, जे युवा कहै छथिन जे हमरा लगमे परेशानी बड अइ, हुनका हिनकासँ बेसी परेशानी नहि भऽ सकै छै। छोट छोट बच्चाके लऽ कऽ ई केना कऽ कऽ कोशिश। अच्छा अहाँ कतऽसँ कतऽ जाइ छियै? अखन तऽ फिलहाल कमलपुर जाइ छियै। कते किलोमीटर तक अहाँ जाकऽ जे छै से मतलब आइसक्रीम बेचै छियै? 50 किलोमीटर। 50 किलोमीटर तक चलि जाइ छी। कतऽसँ कतऽ जाइ छियै? मधुबनी भऽ गेल, जेना एम्हर भऽ गेल, सिमरी भऽ गेल। अच्छा मतलब 50 किलोमीटर के दायरा में जाकऽ अहाँ आइसक्रीम बेचै छियै। अच्छा ई कहू, अहाँ भरि दिनमे कते बेच लै छियै लगभग? एहिमे तऽ कमे अटै छै, वएह 500 के पूरा अटै छै। मुश्किलसँ 500 700 के बेच सकै छी। तऽ हम सरकारसँ, जे केओ हमर आवाज सुनि रहल छी आओर जे हिनका, अहाँके नाम की भऽ गेल भैया? कैलाश कुमार। कैलाश कुमार। आओर गाम कतऽ भऽ गेल? ककरौल। ककरौल। कैलाश कुमार जी ककरौल निवासी छथि। हिनका जे सम्भव अहाँसँ मदद कऽ सकी जरूर करियौन। सुन्दर सा आईना, एहिमे आईना में अपने मुंह देखै छी कि पीछा वाला देखै छियै? बस मुँहे देखै छियै कि आ पीछो देख लै छियै। अच्छा अच्छा, तऽ बढ़िआँ जेना चलाबू। आओर ई सुन्दर समाद हमरा लागल जे स्टैंड विथ मिथिलाके जते व्यूअर्स छथि हुनका हम देखबियनि, ताहि दुआरे हमर कोशिश छलै ई वीडियो बनेनाइ। आओर हमरा लागैए जे अहाँ सब जरूर एहि वीडियोके पसन्द करबै आओर सब गोटे तक जरूर पहुँचाबू। ओ व्यक्ति जे अहाँके कहै छथि जे किछो चीज एतऽ सम्भव नहि छै, एहि माटि पानिमे जे छै से ई बंजर छै, हुनका ई चीज एगो समाज छनि जे गाँवमे भी रहि कऽ अहाँ बहुत चीज कऽ सकै छी। एहि रौदमे एहि परेशानीके बावजूद कैलाश कुमार जी जाकऽ जे छै से बेचै छथिन। आओर जे छै से चलू, बहुत बहुत धन्यवाद अहाँके आओर स्टैंड विथ मिथिलाके जते व्यूअर्स छी हुनका बहुत बहुत धन्यवाद। नीक लागै वीडियो तऽ जरूर साझा करब। एक बेर बाय बाय कऽ दियौ सब गोटा।